सगरी वाली चलू ना की कह के ओतऽ पठेने छलै बुढ़वा से नहि देखलियै मेरे सब पागल है ना कथी कहना छा कहने रहै ने आइ जो काल्हि आब चलि आबियै आइ 4 दिना भेलै हँ मैया कोना यऽ मैया एना एतै ने तऽ ओहिठिना कदिल भसियाल छै की कहै छै हमरा की भेलै जेबै नहि हमरो आरके एहिठिना रहबै बुढ़वा कते खसल से नहि देखै छै तऽ की कहै छौ गाड़ी गछना रहै की भेलै हमर गाड़ी गाड़ी दए देतै अखनी जेबै कथी हमलोग ओहि दिना तऽ लोग गाड़ी पर नना आयल रहै छोड़ा कहलियै कए दिना गाड़ी देखो यहाँ से लेते जेबै ओते ये दूरा गए चल नहीं दाई के मन रहे तो गाछ है कथी लगे बुढ़वा के मन बिगड़ि गेलो बुढ़वा के मन बगैत गेलो बुढ़वा तमसायल छै गाड़ी केना छै हमरा झमो के छूटल एके दिन में मन बिगड़ै छै या ठीक होइ छै धरे छै कुटी हाथ बुढ़वा हम कहै छै गाड़ी के देबै तऽ नहि तऽ हम कोनो कर साफ लगेने रहियै गछना रहै ताहि दुआरे ने हम कहै छियै तऽ एकटा गप सुनो कहलियै ने जाउ घुरि के आयब मेजबान तब देब नहि दाई के रहे तो कथी लगे गाछ है कथी ले बुढ़वा से मन रहे बुढ़बो के हमरो जे दए देबै एकटा बेटी जमाए छै गाड़ी पर चढ़ि कऽ जेतै एतै लेकिन आइ बुढ़वा के मन बिगड़ि गेलै ओते बात हम नहि बुझबै हम लव धब छियै हम मुँह लगबै लए नहि चाहै छियै बेसी से हम कहि दै छियै हमरा गाड़ी चाही देखो मेजमान गाड़ी नहि हेतौ आ हमरा लेहरामे एकटा भैंस देना छै बुझलह आब नहि मानबह तऽ हम की करबै बुढ़बो सब कहै छै तऽ बुढ़बो हमरा पर दौड़ै छै खोबा ठन दै छै दौड़ै छै लाठी लऽ कऽ हैं आ नहि मानबह तऽ की करबै हमरा लेहरामे एगो भैंस देना छै ओ भैंस तू लए ले हाँकना जा ओहि भैंसके तू पोसिहऽ पालिहऽ बुझलह ओहीसँ तोरा 10 टा गाड़ी हेतौ की हेतै करबह हेतै कहलकै नीके बात ओकरा पोसऽ पड़तै खैर बात दुनू गोटे दूधो खेबै बुढ़बो एक रति होइए दूधो दही खेबह धियो आ एक छाका दूध बेचबै ने ओहिसँ पैसो भए तऽ हेतै परू सब बेचने जेबै ठीके हेतै नहि कोनो बात हमरा कनि दिना दिक्कत छै चलू लिअ देख देख लिअ ने जो ओही भैंस बैठल रहै छियै पोसिहऽ पालिहऽ नीकसँ कए टन कए टा गाड़ी साँझ पड़ल जाइ छै नहि देखै आ छियै दूधो दही तू खेबही की करबै बुढ़वा ने बिगड़ि जाइ छै तऽ कोनो काम भेलो काम बुढ़वा के समझा देतै जे चीज धी जमा के गछै छै ओ दिअ पड़ै छै हमरो मतलब हमरो बाप छै की कहतै रे गछ लगौ रम केला ले चलू बेसी माय से मुँह नहि लगबू कह दै छी से गाड़ी मुँह हम तऽ लगबै लए नहि चाहै छी हम बजै छियै कुछो देखै छियै लगो सुनते की कहतै हम लग धर छियै हम बजै लए चाहबे नहि करै छियै कुछो चलो मेजबान कहै छै एकटा गप तोरा भैंसके जखन पोसि पालि कऽ बेच लेबह आ भैंस जे ओकर बच्चा बेचना देबह या दूध खेबह या दूधो बेचबह आ की कहै छै भैंसके भैंसे रहि जेतऽ बेच कऽ ओकर बच्चा बेच कऽ तोरा कए टाका गाड़ी हेतौ तोही मनमे सोचह तऽ खूब बढ़िआँ से आशीर्वाद दए देतै हम लोग जाइ छियै हम देबै आशीर्वाद ले जा आब जाइमे छै जाइ छियौ गे मियाँ जा नीकसँ रहिह भैंसके देखिए पोसिह पालिह खूब बढ़िआँसँ ले जा कथी लए कानै छियै? नहि कान भैंस देलियो एहन कथी लए मन छोट करै छियै सब जाइ छै ससुरा की अहाँ टा जाइ छियै ले जा जा भैंस देलियै पोसिह पालिह खूब नीकसँ आ वएह बेच कऽ तोरा मुलका गाड़ी हेतौ दूधो दही खेबही चलू ने हिल मिल जेबै तऽ ससुरेमे नीक लागत नैहरामे नहि नीक लागत जाउ ने भैंसो दै छै लदबद गाभिन छै बिएते भए जेतै अपना दुनू गोरे एही पर चढ़ि कऽ जाय पड़तै ओहि पर चढ़ के जेबा गाड़ी गछना रहै नहि देलकै तऽ एही पर ने जाय पड़तै आ तऽ गिरा देबै तब सब दिना से पोसना पालना छै तऽ यहीं के मारत ई ले से तऽ नहि मारै छै बड़ी संतानी छै ई बुढ़िया के नैहरा में देने रहे ने बैठू ले आना घुसा आना घुस या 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 हे भैंस महाराज हमरा नहि मारियौ नहि कहियौ रा से भैंस आ रह हमरा आना तऽ घुरबऽ दे तब बैठिए कैस पर भी लव धब छी तऽ लाइट सब तब चढ़िए हाँ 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 नहि ले जा या या चल चल ना नीके जगह में लए जाइ छियौ दुनू प्राणी के काम कोनो नहि रहतै ओतने काम रहतै तोरे खिएबो आ गाड़ी के जाबऽ तक तू पैसा नहि हमरा दूध से देबही ताबऽ तक नहि हम जान छोड़बो खिबैते रहबो ले जो ई दादी आदमी हँ ओतऽ से कहि दियौ गोर लगै छै दादी गोर लागै छै दादी जाइ छियौ चल या यार बात छै बताउ नहि कहुना हेतै बैठल रहू नहि जाइ छै ने नहि देलकै बुढ़वा बेमानी खाइए लेलकै की बुढ़वा कहलकै गाड़ी देबऽ बियाह हमर उसल रहिए तऽ अच्छा। अखनी हैया भैंस के जोड़ी पकड़ा देलकै, कहलकै इएह लए के जात। ओकर बेटी के कथी पर लए के जेबै? यही पर ने लए के जेबै। ऊपरे मे चढ़ा देले। भैंसे पर लए के जाइ छी। जा। गोर लगै छियै सबके, गोर लगै छी भाईजी यौ। एकटा अपना पैसा के खर्च बैंक में बैलेंस करना छै आ बाप के देला भैंसे पर चढ़ा के अपना ले जेतै। भैंस देलको ने तोरे बाबू तऽ ओहि पर चढ़ि केहन जेतै। कलरवा से बियाह कर देलकै, देखै छी ने, से भैंस पर ले जाइ छै हमरा। एहिमे चढ़ा पेट के। रोल नहि ने खर्चा हेतै, चढ़िते बैठते निसवा जेतै। नहि तऽ लोभी नहि तऽ। ओहो जिद केलियो तब देलको, नहि तऽ बुढ़वा कुछ दिनमे इहो बेमानी उठा लेतियै। गाभिने भैंस छै तऽ की हेतै? लए कऽ दुआरे पर भी हेतै। चल या। लगा नहि तऽ बनला।